बड़े लाजवाब कि कान पकड़ि कऽ जहन काटल भऽ जाइ छलनि तऽ अमेठ दै छलथि आओर जे छै से धए झाफड़ सरमे मारि दै छलथि। तऽ एगो प्यार छलै, एकरा अहाँ कोनो गलतमे नहि लेबै। तऽ ढोराइ जी जे छै से बहुत दिनके बाद मोन भेल हिनकेसँ बाल कटबैके आओर ई अपना सबके हँ, अहिना मारी। अहाँ केना करै छी? एक बेर अपन वाला देखेबियौ तऽ यौ। हँ, केना करै छी देखियौ। एहि पर देखेबियौ केना करै छी एक बेर। ले कथी छै यौ? तेल। यौ रहऽ दियौ ने, लऽ लेबै हम अखने। हाँ, कोई बड़का आदमी जीता है, बोखार छोड़ा देब हम। बोखार चोरा दे। काल हमरा हमर केस कटला, हम अपन गुटका देलियौ तऽ हम अपन बदला लेब। उठू हम की ठीक छै, देखियौ अन्दर मे। नहीं। चलू, आइ जे छै से पोखरिके जे छै से सीन। आओर हम एगो चीज आओरो कहब, 2-3 बेर जे पोखरिमे नहेलहुँ से हमरा जे छै से गलो खराब भऽ गेल छलै बीचमे। तऽ वीडियो आबैके इएह मेन मकसद देरी भेल कि गला खराब छलै हमरा। आओर विध छियै, एक दिन चचाजीके दाह संस्कारके दिन पोखरिमे नहेलहुँ आओर दोसर दिन जे छै से नओ केस दिन से अपने तालाब छियै। आओर इन्जॉय लेबाक चाही हर चीजके, हर मूवमेन्टके जे छै से लाइव इन्जॉय ली। आओर साथमे जे छै से देखबै, हमरा तैरल आबैए आओर हिन तैरैके श्रेय हम अपन बड़का चचाके दै छियनि, किए तऽ ज्यादातर उएह हमरा जे छै से हेलैके लेल, जकरा अपना सब मिथिलामे कहै छियै पोखरिमे हेलैके लेल, गाछ चढ़ैके लेल, ईसब खूब डाँटै छलथि आओर कहै छलथि सीख। आओर ईसब चीज हुनकेसँ सिखने छी। डाँटके वजहसँ जे गुस्सा भऽ जाइ छलथि तऽ बहुत नीक चीज सिखेलथि, किए तऽ हर चीज हर कला अयबाक चाही। आओर ई रात्रिके टाइम छी, आब जे छै से साँझमे जे छै से रसगुल्लाके जे छै से आब स्टार्ट भऽ जायत बननाइ, किए तऽ दुआसा दिन रहै छै रसगुल्ला लालमोहन, लेकिन बननाइ स्टार्ट भऽ जाइ छै नओ केसके रात्रिएसँ। आओर अहाँके मैनेजमेंट चलि रहल यऽ सब चीजके, सीनियरगण सब सब अपन अपन जे छै से नॉलेज आओर भागीदारी दैत रहै छथिन टाइम टेबल आबि कऽ। आओर एखन रसगुल्लाके जे छै से दृश्य अहाँ सब देखैत हेबै। आओर साथमे जे छै से सेमीफाइनल छलै ओहि दिना अहाँके इंग्लैंड आओर इंडियाके, जे मैच बहुत रोमांचक मोड़ तक गेल आओर जबरदस्त तरीका